हो बाबू, ऊपरे ऊपरे दम जाइया। कतऽ जा, कतऽ जा, नहि छिप गए हे गए, मन करैया जाइया अपना बेटा के मुँह देखती, ओ नहीं देख सकली। गदैया गए, औ बा, औ बा। जे काकी के कथी भेलै? गदैया गए। काकी, काकी, कथी भेल? पानी लान रो। पानी। गदैया, गदैया गैया, अब नहीं जी, अब गई गदैया। कथी भेल? अरे बौआ रे बौआ। आ? रे करिका हमरा बेटा के फोन कर रे। रे या अपने जीव या मर जाए। गदैया गई। हेलो, हाँ अठिवा भैया, जल्दी आबऽ घरे, तोहर माय नहीं जिए वाला या मरे वाला अवस्था भऽ गेल। हाँ, जल्दी आबऽ। हेतै ला, चलिए, फोन कर को अबै छी। रे रे करिका हमरा बेटी के फोन कर, हमरा बेटी के कही तोहर माता नहीं हो जिया वाला। अरे बौआ रे, अरे जल्दी से हमरा बेटी के हाँ फोन। हेलो लवली, ए तोर माय के बहुत मन खराब भऽ गेल हो, मरे वाला भऽ गेल हो, जल्दी अभी घरे। हाँ ले, ठीक है, जल्दी आ। काकी, काकी। अरे बौआ रे। डॉक्टर के बचा दिया? नहीं रे रे, ककरो ने बचा, या अब हम नहीं जीव रे बौआ रे, या बुझ। केहन बात केला बाजै छी? या बहुते लेट भऽ गेलो, अपना बच्चा के मुंह देखब ओहि के बाद मरब। चलिए, फोन कल के अबै छियै। तोहर बेटा पुतहु केहन से कहियो एलो घुरो के देखे ला एलो मतार केहन हेतै? आ एगो तोहर बेटी हो, कहियो फोनो करे हा? हैं? बौआ रे रे, मुंह देखबै या प्राण छूटि जेतै। बहुते खराब खराब सपना देखै छी। तू चिंता नहीं कर। अब अबे नहीं हो। जीबौ रे बौआ रे, अब नहीं जीबौ हम। फूलो, फूलो। आय? सुनू न, फोन आयल छलै, मायके बहुत मन खराब है, जिए वाला अवस्था नहीं, चलू जल्दी। जाही पड़तै। केहन बात कर छी, एहनो टाइम में कहै छी जाही पड़तै? चलू न, गांव के आदमी हंस के मारि देत हमरा। चलो, हम बैग लेने आबै छी, चल। चलू, जाओ जल्दी। माय के केना, माय केना भऽ गेलै? एक तऽ 4-5 साल भऽ गेलै देखला, आ फोन होइले तऽ इएह ने हाल में मरऽ के जियऽ बला है। जाइ छी हम जल्दी जल्दी। हे भोला बाबा, भेजै बरियतिया हो, हमारा चलै के बेरिया। भोला बाबा, भेजै बरियतिया हो, हमारा जाई के बेरिया, जाई के बेरिया, हमारा चलै के बेरिया, जाई के बेरिया, हमारा चलै के बेरिया। भोला बाबा, भेजै बरियतिया हो, हमारा चलै के बेरिया। केना ठीक भऽ जेतै? केना ठीक होता है? जा बेटी। गे माय, तू केना जाइ छै गे? ठीक भऽ जो ने। गे बेटी गे, तो चलि एलियै, मेहमान कहाँ गे? नहि एलै उ। गे बेटी गे, आब नहीं जीबो गे बेटी। नहीं, एहन बात नहीं बाजना माय। गे बौआ गे। देखियौ, बौआ। तोरा ला कथी लऽ के आयल छियौ। लाल का साड़ी लेने बेटी तो हर खार छो, लाल का साड़ी लेने बेटी तो हर खार छो, पेनी लाही मैया लाल सोरिया है, तोरा जाई के बेरिया, पेनी लाही मैया लाल सोरिया है, तोरा चल के बेरिया। जो हटा, जो ल जो। एते दिन से तऽ एक बेर बजबो नहि कैले, नहि फोन कैले। नहि गे माय। कते दुख काटि कऽ तोहर मतारि तोरा पोसने हो गे बेटी, आ एखनी ललका साड़ी दै छै, ले जो। गे माय, ले न, ओना नहि कर न। नहि लेबो, तोहर मुँह देख लेलियो, भऽ गेलै, आ परनमा निमन से छूटतै गे। नहि गे, एते जल्दी केना मरबी तू? नहि मरबे। आइ गे। अते दिन से फोन करे छलो त एबे न कर छली भेटे ले। आइ मरे वाला भगलो त एली भेटे ले। आइयो दियो ललका साड़ी लके। तो कथी पहनते ने माय, आप पहनते माय के ले न बेटी मनाबै फोन केलौ तऽ चलै मात्रे एलै। जे ककरी हमर माय मरे नहीं के यहाँ न को बात भेले, बेटा बेटी कथी माय बाप के मर जाइला माय के। गई बात केना छै गे माय? रे अठीवा बेटा कतऽ चलि गेल चले? अरे माय, केना भऽ गेलै एना के? रे अपने जीवो या भगवान हमरा लऽ जेतौ ऊपरी। केना रे भऽ जाइ छै माय? कुछो नहीं हेतै। देखियौ ने माय के, केना भऽ गेलै? कुछो नहीं हेतै माय। बड़ा आस लगैने चलियौ हुआ बेटा रे। नहीं बौआ हेतै रे माय। माय, तोरा लगी मिठाई अनलू, ले खा ले। नहीं खेबै। ले न। उजरा मिठैया लेने बेटा तोहर खार छौ, उजरा मिठैया लेने बेटा तोहर खार छौ। खाइ लही मैया ई मिठैया हे, तोरा जाई के बेरिया। खाइ लही मैया ई मिठैया हे, तोरा जाई के बेरिया। लेकिन माय नहीं खाई है। खा लू ना माय। हे, लऽ जाओ अपन मिठाई। अरे ओते दिन तो कतऽ चले से कतऽ? खा लेना माय। एको बाजी हो फोन कऽ कऽ कहले माय, माय तो भरि पेट खेले कि नहीं खेले? आँय, दुनो बात के आग्रह नहीं कैले है। अखनी हमरा द्वारा देर में उजरा मिठाई लऽ के एले है। नहीं खेबू, जो कुछो नहीं चाहिए हमरा। मात्र मुँह देखला फोन कैने चलियो। खा ले ना। नहीं खेबू रे, नहीं खेबू। माये। आँय, आउ ने, के सोंटि दै छी? नहीं है, नहीं हमरा सोता। आउ ने माय, कखी से सोंटि दै छी? हाँ, सोंटि दियौ। मरे वाला भऽ गेलै तऽ सोंटे ला आबै छियै। आ ओते दिन से कतऽ छलियै? कही आ तेल लेने पुतहु हिनकर खार छै, कही आ तेल लेने पुतहु हिनकर खार छै। बान्हि दै छी सासु हिनकर केसिया हे, अहाँके जाय के बेरिया। बान्हि दै छी सासु हिनकर केसिया हे, अहाँके चलै के बेरिया। नहीं, हम लेबे कुछो नहीं लेबे। ये तोरा बड़ ममता रह। एते दिन से तू हमरा नहीं गोर जतने छ, ने नुआ खींचने छ, आ अखनी तो हमरा अबै छै तेल लऽ कऽ केस खकरला। नहीं, हम नहीं कुछ। माफ कर माय। माय गई। माय गई। माय, माय, माय गए माय, माय गए। गे माय, केना छै? माय छोड़ के चलि गेलियै। माय उठ न गया। जिंदा चले थे, एको दिन आबि कऽ नहि देखलियै। आब तऽ माय, माय के साया उठि गेली। नमस्कार। नमस्कार। अखन ई अहाँ सब वीडियो देखलियै, केहन लागल वीडियो? जेहन ई वीडियो में देखैने है तेहन वास्तविक जीवन में होइ है। अपना सबके गाँव में, समाज में अहाँ सबके आँख के देखल चीज है। सबसँ पहिलका बात छै जे बेटाके लोक जन्म दै छै जे अपना खुशीके लेल, अपना सेवाके लेल, लेकिन ओ बेटा की करै छै? अपन कनियाके लऽ कऽ बाहर रहऽ लगै छै आ मायके घुरि कऽ नहि ताकऽ अबै छै। माय बहुत कष्टसँ रहै छै। एहन गाँव समाजमे घटना सब होइते रहै छै। ताहि दुआरे यदि कोनो एहन बेटा छी जे मायके गाँवमे छोड़ने छी, अपने बाहर रहै छी, अपने सबके इएह कहऽ चाहै छी जे अपन मायके एक बेर जरूर देखू, माय बापके देखू, ओकर आशीर्वाद लिअ। समय समय पर जाउ। ई नहि कि मरऽ काल में उजरा मिठैया लऽ के जाइ छी, लाल साड़ी लऽ के जाइ छी, तऽ कखी तेल लऽ के जाइ छी, से नहि है। हरेक पबनी तिहार, ठीक है अहाँ सब बाहर काज करै छी, बाहर नौकरी करै छी, लेकिन समय जखन मिले, जखन छुट्टी होय, छुट्टी निकालि कऽ होय, अपन माई सब बाबू सब भेट गाँव जरूर आयब। यदि ई वीडियो अहाँ सबके दिल के छूने है, यदि अहाँ सबके नीक लागल है तो जरूर वीडियो के लाइक करब, कमेंट करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।